अरे बाप रे बा, देख तो हमर लक्ष्मी के मुंह कान सुखा गेल। कुट्टी तो काट के गेल छली झूलन भाई हमरा बोलेन छल ये सार बेटा छली, लेकिन पानी उनी पिया दिहन। देखो कुट्टी है कि नहीं में, कुट्टी तो है भी है बुझा पानी उनी सार नहीं पियलक हन, तें हमर लक्ष्मी के मुंह कान सुखल लगैया। तू जब तक ई कुट्टी खो, हम पानी लो के आबै छियो। खाओ नुनू खाओ, हम पानी लेने आबै छी। आर गेल तऽ गेल केम्हर, कहली खानो आर बना के रखला, खानो आर बनेलक कि नहि बनेलक। आ छोरा गेल कहाँ, खानो आने बना के रखने है। आय आबे है सार के तो ओकरा हम कुछ तक नहीं कहबै। ले पी, जब तक हम तोरा ले साँझ के जुगाड़ कर दै छियौ नैका कुट्टी काटि के, जब तक पानी पी। देखा तो बुढ़ापा में हमरा के की करे पड़े है। ओ छोरा 12 गिन है तेने से एने भागल घूरे है। कौन केनियो जे कहै छै माल जाल के कहीं देख रे, उएह से घर द्वार हमर चले है। हमार लक्ष्मी के मुंह कान सुखा के रख देलक हन। आबे है ओहिके बाद ई छौड़ा के हम बतबै छियै। केने छौड़ा रहै छल काटियो दै छल, हमरा बुते कटेबो करे है। आ हमरा हड्डी में कनियो ताकत नहि रहि गेल, आ बूढ़ सूढ़ के शरीर भेल। कनियो कटे हमरा बुते कुट्टी। छौड़ा कि 100 दिन कहली रे कनि हमरा संगे दबाइयो ला चल बाजार, जाय नहीं है कन। हमरा ने चले के हिम्मत करे है, ने उठे के हिम्मत होय है। बूढ़ के शरीर भेल, पूरा देह में थरथरी घुसल है, केनियो सार के माया नहीं लगे है। ये तो बुढ़िया छोड़ के चले गेल। बुढ़िया रहते रहे तो हमरा एतेक दुख होते रहे, बुढ़िया कुछ ने कुछ मदद करबे करत रहे। नलायक के जलमा देलक आ भागि गेल अपने। अब हमहूँ कहाँ ज्यादा दिन के मेहमान छी, हमहूँ 2-4 दिन के छी, ओहिके बाद सार के अपने आँखि खोपथिन। बाबा के छ बौआ? की करे सा हो? हाँ? तुलसी किना रे? हाँ। कहाँ गेल छली? गेल छलै कनी झाड़ा फिरे ला। ओ हमरा लहसुन के देखला हन? नहीं देखली, अखन कनी कहलिए जाइ छै बाबा लग कनी एक जुम खैनी खा लेबै। अरे तोरी नानी के हाँ। तू बाबा से खैनी मांग के खेबी रे? हाँ? हाँ ना। मार देबो, खैनी उनी नहीं है। बेटो से कनी खैनी खा ले से लहसुन चचा से। अरे तोरी नानी तू हाँ बेटो के बिगाड़ के रखने छै, के मतलब तोरे आ संगे ओहो बिगड़ल हन। नहीं नहीं, बुझि कनी गेलही? मानि ले से खाय के मोन होय ना त कनी खा ले। खैनी उनी न हो जाए से बाप के कह देबो जे हमरा तोरा बा खैनी मांगे। नहीं खाई कह नहीं कहिया। बुझलिही? नहीं कहिया। हम बेटा किन खोज के ना केने गेल हन। लहसुन चचा हो, लहसुन चचा। कनी कस कस के आवाज दी के ओ, मोर होते आवाज कान तऽ में। दै छै, अहूँ नहि मिले है कन। जो तो ओहि मुँहे देखले साल जात जेम्हर तू एली हन वएह मुँहे देखले हम देख के जात। आबै छियै। हाँ। जाइ छियै बाबा के कहबै। नहि छला। ओ बाबा, हाँ, नहि छला पुता। लहसुन चचा। नहीं मिललो? नहीं। सार कहाँ भाग गेल हन नलायक। जो तो उ रोड पर देखने ही है। रोड ठीक है, आबै छियै देख के। जाहि बाबू बोलल कोन बाबू के तबियत खराब, बाजार लो जाके बाबू के। अच्छा जाइ छियै देखे छियै, उधरो मिलता ठीक। हल्लो पारबा। हाँ जाइ छियै। मिल तो नी नहीं है ओकरा संग है। हाँ ठीक है, तू अच्छा से कनी कुट्टी काट जा। हैया काट दे छी। हाँ आबै छियै कन। जाइ छियै बाबा के बेटा के खोजैत खोजैत के परेशान भऽ गेली कन, मिलबो नहि करै है लहसुन चचा। किधर गेलै नहि गेलै, जाइ छियै कन कहबै। मरे एकदम बाबा कहाँ गेले नहीं गेले कुछ पता नहीं लगे है कन जल्दी जाइ छै कनी तऽ खोजे ला लहसुन चाचा के। बाप रे बाप। ओ लहसुन चाचा। हाँ। बाबा जाय वाला है। जाए वाला है? हाँ, जाय वाला है। कहाँ जाए वाला है? नहीं पता कहाँ जाय वाला है। कहाँ? जल्दी चल ना, चल तो जल्दी। की भेल है? दादियो तो चले गेला, अब बाबा कनी बचल है, ओकरो कनी सम्हार के रख लिया। चला। चल, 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 चल। चला चला। की भेल है बुढ़वा के? जल्दी जा ना, बाबा जाय वाला है। कहाँ जाए वाला है? ए, नहीं पता कहाँ जाय वाला, जल्दी चला ना, दादी तो चले गेला। हाँ। हाँ, अब बाबा जो बचल है से कनी देख लिया, जल्दी चला। बाबा कनी बचल तब ना कनी खैनी मांग के खा ले। कहियो कटा जाइ छली बाबा लंग, कनी खैनी मांग आर के खा ले छी। जो बाबा जाय वाला, कनी जल्दी चला। अरे बुढ़वा से तू खैनी मांग हाँ, ले की करिए, कनी नहीं रहे है तब बाबो से कनी मांग ले छियै कन। अरे कहाँ जाए वाला है बुढ़वा? नहीं पता, हमरा कहल के जाइ छियो, आब जाइ छियो। हो बाबू, हो, कहाँ जाए वाला छो? हो बाबू, कहाँ जाए वाला छो? सुन बौआ, एली हमार छोरा, बैठो या कुर्सी लगन छै अहाँ लग, बैठू बैठू बाबू, बैठू बैठू। प्यास लायल हो, हम पानी अहाँ लोग के आबै छी। बैठू बैठू, अहाँ पानी पीबै छी, भूखो लागल हो, खानो बना के। अरे अरे साला, कल तोहर बाबू जाए वाला है। ओ दवाई ला जेटका। दवाई ला जेतके? हाँ। त एना ना बोले के चाही। तू हमरा मारि कल हमर मछला। प्राण आर छूट के एकदम आसमान में जेना बुझा भागल जाए है। हाँ, कल के चौथा हमर पोता के अथी बेटा के बजेने आ। बेटा के बजेना त एना कभी कि बाबू जाए वाला है, बाबू जाए वाला है। देखी तो हमर करेजा के केना धक धक करे है। हाँ, ठीक है बा। की बोला बौआ? हैया, बैठू ना, हाँ, ई बैठू। छौरा कहै छला की बैठू, तोहर बाबू पानि जाए पीऊ। वाला है। नहीं नहीं, वो एक हमही भेजले छल। पीऊ पानी, पीऊ पीऊ पीऊ। दे अहाँ दबा दिया। अरे बाबू, की बात है? नहीं, बड़ी नहीं, स्वागत के साथ पानी आर दै छा। थकल मरल आयल हो काम पर से, काम को के हन ना। पीऊ पीऊ, बना पीऊ पीऊ। हमहूँ कनी कुट्टी काटै छी, पहिले अहाँ से कुछ बात कऽ लेब, ओहिके बाद कुट्टी काटब। काम को के हन? ना, रोड पर घूमे छलिए। रोड पर घूमे छली? यहाँ हम बीमरिया शरीर आ साला यहाँ हम मरे छी। ई लक्ष्मी के तू हैं भूखे प्यास तू मारि देला छै। केना हमर लक्ष्मी के मुंह सुखल छल देख तो। एली हम तो पानी पी कुट्टी देली हम काटि के, हैं? आ तू साला एस्पाना खाली केन घूर एस्पाना, ओइ छोरा संगे, ओइ छोरा संगे। पुष्पा सार के पुष्पा राज सार, यह तो है एगो पुष्पा राज, पुष्पा राज बनता सार है। आ सार खाली अस्पाना कर सार, बिहाह उहा जे करबी, कमेबी खटेबी तब न बिहाह शादी कऽ देबो। पुष्पा, पुष्पा राज। पुष्पा राज वाला मिर्गी एक हम पुष्पा राज वाला। ए साला। अरे साला, तू बाप को साला बोल बोलबी रे? साला थोड़ी कल्याण, भाला तू कल्याण। भाला से मारबी सार, हमर लाठी केने हो। अरे देखी रे, देखी रे, बुढ़वा के सुनाइए ने भाई। बाप के, बाप के तू सार भाला से मारबी? बाप के भाला से मारबी? खाना बनेला चल। खाना तोरा भरोसे हम छोड़ के गेल छलियो। हो हो सर, तोरा हम दू चार दिन और हम जीब कोई सार के बाजारो चलो दवाई पानी ला, सार संगे जेथिन नहीं, खाली ओहि छोरा संगे, ओहि छोरा संगे बीड़ी रे, सिगरेट रे, खैनी। असार तू खैनियो खाए लगले हन? खैनी हम कहाँ खाइ छियै? खैनियो खाए लगन साले हो। खैनी नहीं खेल हन अभी साले। नहीं कमेबा खटेबा तो हमारा घर से निकल जइहे, हमारा घर में नजर नहीं है, पहले हम कह दिलियो हन। तो साला समझावे समझावे तो हम थक के गेली। अब बूढ़ के शरीर भेल, ऐसा कहै छै रे कमा खटा तो नीक ढंग से कमेबा खटेबा, बियाह शादी कऽ देबो। ये सार हमर बात माने नहीं है। कौन कहै छी जो ओकरो में साला दुनू बाप बेटा हरदम झगड़े करैत रहे। दुनू बाप बेटा बुझाय गांव के आदमी के जिए नहीं देते। रे केना जिंदगी कटतो। हे काका हो। हम कुछ दिन के मेहमान छियो नर होत। हो केना तो दुनू कते झगड़ा करैत रहै छै, अगल बगल आदमी के डिस्टर्ब नहि होइ है? की कहियो बौआ, देखी न साला समझाव समझाव थकि गेलै। आब हम तुहे कहबो, आ हम 4 दिन के मेहमान छी। हैं ये तो बुढ़िया हमर चलि गेल। हाँ, से ऊपर तऽ से पता। एकरा केनी गो में छोड़ के गेल, पाल पोस के जवान केली। दुनू बाप बेटा कुत्ता बानर है ना? हरदम झगड़ा करैत रहै छै। आ कुछ कमा खटा जेने का बियाह करा दहो ना। कमेते खटे तब ने बियाह करबै। बियाह करा देबो तऽ हैं? कमेबे खटेबे करतै। कहाँ से बियाह कर दे? एगो है लक्ष्मी, दूगो छलते एगो के बेचली तो सार के हम दूध दूध पिया पिया के जवान के लिए। आब एगो लक्ष्मी बचल है, आब सोची इहो बेच के हम अपना देह में बीमार के देह है जाय बाजार, कोई बाजारो चला नहीं जाय है, खाली छौड़ा संगे सिगरेट आ गांजा पियत रहे है, बुझि गेल? आ ओहि गाछी में, ओहि गाछी में कुत्ता बिलाइ नाथ खाली छौड़ा संगे घूमल घूरे है। रे सार, कम से कम बैठू दी न रे, बोर भाई हो, उतर न। भैया भाई रे भाई इज्जत तो केना सीखी न रे, इहा कुछ कहिया दिमाग से भूसा जे भरल निकलतो कहिया रे? अच्छा, बेटा के बियाह करबह? सोचे तऽ छी बौआ, का हम कह दी तब सास उधरत कहीं आदमी आर बहुते कहलक हन कहिए दै लए। तो लड़की देखिया। देखा न कहीं, देखा कोनो गाँव में। देखने बियाह? छियै लड़की। बियाह तियाह हमने करे वाला छियै। दादा 4 लाठी दऽ। बिहार नहीं करथन बिहार, सार कुत्ता बान्हे तेने से हमर बात सुन। बोआल घुरथिन। हमर बात सुन तू। तोहर बात हम, तू हमर बाप छै कि हम तोहर बाप छियो? हम फेकना के बेटी के फेर पटेने दुनू केना छियै। कुत्ता बिलाइ के हरदम जाओ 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 करैत देख। रहै छै। छोड़ो ने तू एकरा। फेकना के बेटी पर लागला, फेकना के चिन्हे है, काटि देते। फेकने के बेटी के हैं? साथे हम बियाह औकात करब। औकात सामने हमर की औकात है? आई कहो के बेटी। हम लड़की देखे छी, बियाह करवा ना तू। हाँ खाली। करबे, तू कहीं लड़की देखा है, बुझ गेल? आन्हरो बता, जे मिले सार के कंठ में बांध देबे। ठीक है, ठीक है तऽ। सब ठीक है। आस पाना निकल जेतै। ठीक है, हम लड़की देखे छियै। ठीक छै एकर बौआ, बियाह कहीं करब। कहीं पर देखी हो लड़की उड़की। पप्पा, हम कहि देलियै ना बियाह नहीं करबा तऽ नहीं बियाह तऽ करबा। बौआ तोरा बापो के करे पड़तो। हे कक्का हो, तोरा ले लड़की खोजलियै हन, तोरा बेटा ले। नहीं हो बौआ, एका समझा से मुंह से निकल गेलै तोरा बाप हो कर। एना निकलि जेतै मुँह से। आब बेटी पुतोह एतऽ घर में दुनू बाप बेटा झगड़ा नहि करा, सही से रह। ई सब जते चिल्लाइत रहै छ, पढ़े में बहुत डिस्टर्ब होय है। होते होता ई कुत्ता वाला जहाँ पर रहत, अगल बगल के आदमी की कहता? वएह ने सब हमरा ताना मारे है जे दू गो बाप बेटा है, रोज झगड़ा लड़ाई करे ठीक है। है, तऽ हम जाइ छियै लड़की देखे। ठीक है, लड़की देखी हो कनी, एको कनी दोस्त में वहाँ के समझाई हो। ठीक ठीक। हो बाबा, आप तो बोला देलिया बेटा के, आब कनी खैनी छिया बन। अरे तो नानी के चुआ तू खैनी खेबा खैनी। इतनी गो बच्चा खैनी खेता? खैनी खेबा। तो तो हेलो गाइस, कैसे हैं आप लोग? आशा करते हैं कि अच्छा होगा। ये वीडियो कैसा लगा आप लोग कमेंट करके बताइएगा और हमारे चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा और लाइक कीजिएगा ताकि हम लोग का हौसला बढ़ेगा। और रॉकेट के तरह शेयर करिएगा। तो बेल फिर आइकन मिल को दबाइएगा। फिर अगले मिलते हैं अगले वीडियो में। Next video. तब तक के लिए जय हिंद, जय तब तक के लिए भारत। जय हिंद, जय भारत।